तोहूँ पढ़ि लिख कऽ बड़का आदमी बनबही, तोहूँ पैसा कमेबही। चारि चक्का हमरा दुआरि पर लगल रहतै, पैसो टका दै वाला हेतै। लड़की केहन छै नहि छै, ओकरे बात पर छै, पागल भऽ गेलै उ। दादा प्लीज, हम गोर लागै छी, पार्वती बेगर अपने नहि सकै। यो अनि उठू न, केना गोर लागै छै हमरा? कहू तऽ, साथीके कोन कोन गोर लागै है? देखू अनि। अतेक धनिक छै रामलाल, ओकरा पास तऽ धन दौलत कोनो कमिए नहि छै। ओकर एते बड़ा बड़ा मांग हेतै, चारि चक्का मांगतै, 5 लाख रुपया मांगतै, हम गरीब लोग दए सकबै? जाइ छियै रामलालके पास, अपन बहिनके तऽ हाथ मांगबै। अपन बहिनके बियाहके लेल तऽ हम कहबे करबै। ओते धनिक छै, मानतै कि नहि मानतै, किया नहि। हम बहिनके दिल जोड़बो केलक तऽ अमीरे आदमीसँ। भैया, दुआरे पर होइया, हम जाइ छियै पैसा आनै लए मनोजवा से। ये भैया, प्रणाम। प्रणाम। कोना रे बियल बिहारी? अहीं ले आयल छलहुँ। या, बैठ बैठ, एतऽ बैठ ने। बोल ना, जल्दी बोल ना, हमरा पैसा लेवा लग जाय ले छै। कुर्सी लग बैठे तऽ कोना कोना एलियै? जहिया से बाप मरलो तहिया से आइए एलियै। छलै, अहाँसँ किछु जरूरी बात करै छलै। कोन जरूरी? पैसा टका के काम छौ? नहि, ओ सबके नहि जरूरी छै। तऽ? ओ अहाँके भाई जे ने छोटका अनिल, ओ हमरा बहिनसँ ने प्रेम करैए। अरे, मन तन पागल तागल भए गेलो रे? नहि, हमर बहिन पार्वती झा कहलक कि अहाँके छोट भाइसँ हमर बहिन प्रेम करैए। हम एहि दुआरे अहाँ ले एलहुँ कि हमरा बहिनके प्रेम हमर बना दियौ। ए, एकर मतलब तू की चाहे छी, जे हमारा बहिन के बियाह कऽ लिअ? हाँ भाईजी। जिंदगी भरि बाप हमरा दरवाजा में हरवाही केलकौ रे, आ तकरा कहै छी तू बियाह कऽ लिअ? ए, उठू तऽ। सपना है, सपना देखै छी जे धनी घर में अपना बहिन के बियाह कऽ ली? ए। तोरा हिम्मत केना के भेल हमरा दरवाजा पाबै ले बियाह के बात लए के रे? सर, हमर बहिन नहि जीते, ओ हमेशा नहीं। बहिन- जीतो तो जोन होता मरा दी है। ई बड़का घर में, धनी घर में सपना देखे छै हम बेटी बहन के बियाह करब, ई सपना देखल छोड़ दे आ चुपचाप हमर दूरा पर से चल जो। और तेरी हम कहै जे 5-7 टका के काम भेलै, गरीब गुरुआ लोग छै, जे देबै 10-5 हजार। हमहूँ तऽ सएह कहै छली। रे। कुर्सी देलियै बैठे ले। हमरा बहिनके मन नहि तोड़ू सर, ओ पागल भऽ जेतै हन। ओ हमेशा एतबी रट लट लगाबै छै कि हम अनिलके बिना भैया नहि जीबै। तऽ तोरा बहिन के हम जा, ठेकेदारी जा, लेने अहाँ छौ? जा। ए, ठेकेदारी ले तोरा बहिन के हम? कहाँ से एलै ऐसना आबै छै हाथ में? ले, उठू, चलू। ए, थोड़ा बेसी नाटक नहि कर, से कहि देलियौ। या, हम छोड़ू ने, ओकर टांग टूटल छै से अहाँ गोर लागै छै? चलू। बेसी नाटक नहि कर, चल जा हमरा दरवाजा पर से। बहिन पागल भए जेतै भैया। आ पागल भए जेतौ, किछो भए जेतौ, तकर हमर अथी जमीन दुनिया में नहि ठेकेदारी भेटै छै से पागल भऽ जेतै? ई पगड़ी के लाज अहाँ राखि लिअ भैया। पगड़ी या पगड़ा नहि कर हमरा, से कहि देलियौ हम। प्लीज भैया, प्लीज। भगली न पगड़ी तगड़ी। जा। भगली। हमर बहिन अपन पागल घर- भऽ जेतै भैया। आ पागल भए जेतौ तऽ हम की करबै रे? हमरा बहिन सँ हमरा भाई के बियाह करा दिअ भैया। चुपचाप चल जाओ अहाँ से ओतऽ से। सिर्फ ओकरे नाम हमें धरा बियाह दिअ भैया। कर नहि जियत बैठल हमर गेलियै बहिन। जा कुर्सी हम लगा के। केने गेलियै? ई बात लए के आयल छै ई। चुपचाप चल जात रहू। प्लीज। जा, गोर नहि लागू। कथी लए गोर जा लागू? जा, चल जा। चलू अहाँ। अहाँके जा, जा, भाई, अहाँके भाई चुपचाप हमर अंगना पर से अहाँ निकल के चलि जाओ, जाओ। भाई। हमर भए जा जा कहते हमरा, हम से से करबै रे? भए हमर छै, हम बुझै छै कि तू बुझै छी? अतने दुनिया में है एगो जाके रुपया खोज के हम करू नहि गो, जा। चलू ना। आगा मुंह नहीं पे ताकू चाट अभी। ना जा। गरीब भेनाइए सबसँ बड़का पाप छै। गरीब घरमे जन्म लेनाइ ही सबसँ बड़का दुर्भाग्य छै। ई सब मनुष्य छियै, ई सब चंडाल छै, चंडाल, एक नम्बरके रार छै हन। भगवान, धनिक तऽ अमीर तऽ छै, लेकिन एकरा सबके पास दिल नहि छै, दया नहि छै, धर्म नहि छै कोइ। कथी भेलो पार्वती? जबै से तबै से मुँह लटका कऽ बैठल छी, किछो बोलबो नहि करै छी तऽ। कथी कहियो, कहै वाला बाते नहि छै। गै, तऽ हमरा सुनके नहि कहबी तऽ इएह कहबी कहतऽ। आ कोन कोनो बात एहन है जे अपना तीनू सहेलीमे नहि है? कह ने। तोरा हम कहने छलियौ ने, हम अपनो दे। हाँ, मानलो घरमे? कथी मानते, हमर भैया गेल छलै। हम अपन भैया कहलहुँ ने पठेबै, हमर भैया गेल छलै, लेकिन ओकर भाय एहन निर्दय छै, एहन जालिम छै, हमर भायके अपन देहरी पर से बेइज्जत करके भेज देलकै। हँ, ओ तऽ एक नंबर के होबे कर दुनू साइब एके न रंग के छै। ओकर बहुत आर एक नंबर के नंगटीन नहि मानले छै खाना भगा देलकै दूरा पर। इतना जलील इतना बेइज्जत हमर भाईके ओ करतै। गरीबे छै ताहिके मतलब कथी? ओ धनिक छै तऽ ओ अपना छै, गरीब छै तऽ हम अपना आप छी, ककरो कमेला खाइ छियै? हमर भायके बेइज्जत करिके ओ पठेलकै, आबे धे आबिके ओकरा देखा दै छियै हमहूँ। तो दोस्त झूठे के प्यार हम ओहि तरह के डर लगैत रहै अखन के प्यार के चक्कर में पड़े ला, बुझली कि नहीं? देखली केहन भेलै अखिनता आँय? ओते एहन हमर भायके बेइज्जत करिके आब ओकर घरमे हम बियाह करबै? कभी नहि करबै। आँय गई, आ कते दहेज मंगलक ओना से? कते दहेज मांगलै? 10 लाख मांगलकै दहेज। 10 लाख? एगो बात कहतौ, उस मरतै तऽ पैसा लऽ के जेतै, तऽ पैसा लऽ के कथी करतै? हाँ, हमरो कहै छलियै ने ओकर भैया केहन छै, जाउ पैसा लऽ भाय के आबै। बिल्कुल मक्खी चूर छै। 10 लाख दहेज लेतै, 4 चक्का गाड़ी लेतै, सब सामान लेतै। ओते हमर भायके क्षमता नहि छै। हमर भाय जते बड़ बियाह करबै हम ओते करबै, ओहिसँ मतलब नहि छै हमरा। हमरा जरूरी नहि छै ओकरे जकाँ करबै। ओकरोसँ बड़का बड़का घरसँ हमर रिश्ता आबै छै, कहाँ ओते दहेज मांगै छै? सब खातिर दहेजे नहि छै बड़का। अनिल एतौ ने कि बात करियो, कथी कहियो आइ, लेकिन हमरा सबके अगाड़े से था छलै ओकर भाई बिना दहेज के करतै नहि, आ तोहर भैया दहेज दिअ सकतौ नहि। हमर भैया जे छै, हमर भैया खेतो बेचै लए तैयार भए गेल छै, हरेक चीज बेचै लए तैयार भए गेल छै। ओते जे हमर खेत छै ने कने मने बचल, सेहो हमर भैया जे बेच लेतै, हमर भैया कतऽ खेती करतै, कतऽ जेतै, कतऽ खेतै? अपन भैयाके हाल देखै छी ने, हमरा रहल नहि जाइ छै। ओहन जलील करिके हम अपन भैयाके दुखी करिके हम बियाह करबै? खुश रहबै हम कभी? तू टेंशन नहि कर, बुझली पार्वती, सब ठीक। कथी भेल पार्वती? कथी भेल? कहाँ कुछो। मुँह लटकेने छियै। अहाँके नहि मालूम जे कथी भेल छै? नहि, हमरा कुछो मालूम नहि है। देखी आयो अनिल, एगो बात कहू तऽ, अहाँ कहै छलहुँ अपन भाई के अपन घर के आदमी के हमर जिम्मा है, हम देख लेबै, आ ओकर भैया के जे जलील करके पठा देलक दूरा वास्ता, कतऽ गेल रहियै अहाँ? मतलब अहाँके घरो गेल हमर भैया, ओते बातो भेल, ओते बेइज्जत करके अहाँके भैया हमर भाईके अपन घरमे से निकालियो देलक। अहाँके मालूम ने अभी तक? नहि है मालूम, तै दुआरे पुछली ने। नहि है मालूम। आब अहाँके भैया नहि मानै वाला है तऽ कथी करबै? हम बियाह करबै, कथी करबै? बियाह करबै तऽ पार्वती के भाई के भैया गेल छल अहाँ घरे ने? तऽ कथी लए भगा देलकै? और अहाँ ई नहि सोचब जे हमरा जरा भाई क्या मंदिरमे जे बियाह कर लेतै, हम कभी नहि करब, से हम अहाँके कहि दै छी। अरे तऽ नहि भाई के कर तऽ सलाह मुझसे करबै ने। अहाँके भैया ने 10 लाख टका, 4 चक्का गाड़ी, ओते हमर भाईके क्षमता नहि छै दैके। अरे बियाह हम करबै कि हमर भैया बियाह करतै, से कहू हमरा पहिले। तऽ से बात अहाँ अपन भैया के दिन में काहे नहि समझेली जखन ओकर भाई कथी करै छल? हम भैया के कहलियै ओहि दिन जे अपन अथी भेलै, गेलियै हम भैया के कहलियै, हम डायरेक्ट हम कहलियै बियाह करबै ओकरा हम 1 रुपया दहेज नहि लेबै, हम ओकरे से बियाह करबै। हम भैया के हम कहलियै। जब हमर भैया गेल रहै अहाँ लग तऽ अहाँके भैया हमर भैयाके बेइज्जती करलक, जलील करलक अहाँके घरमे। कतऽ छलियै अहाँ ताहि दिन पर? हम तखन कहाँ रहियै घरमे? जाके अपन भैया के कहू ने पहिले, अहाँ अपन घर के पहिले मैनेज कर लू, बुझली कि नहि? अहाँके घर के आदमी कर हाँ जो बोला के लाग हम बियाह करा देब लड़की के तै दिन में आयब, बुझली कि नहि? के बात तै लाके जायल छै? नहि नहि, खिसियाल रहबै? हमर भाईके बेइज्जत करलक, जलील करलक, हम ताहि खातिर खुश रहबै? खिसियेबै की ले? चल के चल, राधा के चल के चल, शांति के बैसू ने। छोड़ू हमरा, हम एतऽ बैठल नहि। बैसू ने, बैसू। हमरा कहै छलै से हम कहि देलहुँ, आब किछु नहि अहाँके कहै लए चाहै छी। अहाँ ऐसे ने हमर साथ ताकब ने हम अहाँके दिसन ताकब। अहाँके रास्ता अलग और हमर रास्ता अलग, एक बात याद राखि लू, से कहि दै छी हम। सुनू तऽ पहिले, बैसू। अहाँ सब सिर्फ पैसाके भूखल छी, कुछो के नहि। अहाँ सबके पैसा, खाली पैसा। लोकके प्यार दिल फीलिंग कुछ नहि बुझै छै। हमर भाईके ओते बेइज्जती आइ तक पूरा कतहु नहि भेल हेतै तते अहाँके भाई हमर भाईके बेइज्जती करत। अहाँ चाहै छी फेर हम ओहि घरमे जाउ अपन भाईके बेइज्जती करिके? चल के चल। पैसा के पुजारी के खानदान, I hate you, I hate you, I hate you. सुतल छियै? सुतल छियै कि टेंशन मे छियै? सुतल छियै। कथी के टेंशन भए? से अहाँ नहि देखै छियै कथी के टेंशन? अहाँके ओतने टेंशन यऽ। अनिल जनम करने घड़ी पागल छी का तऽ ओकरा नहि देखेबै डॉक्टर से? नहि लऽ जेबै बाहर? वएह टेंशन मे हमहूँ छियै ये। हम तऽ कहै छी ओकरा दवाइसँ नहि ठीक हैत, ओहि छौड़िएसँ ठीक हैत। ओहि छौड़िए खातिर ओ पागल भए गेल। केहन छौड़ीके मुँह कान है किया नहि गेली जे पागल बना देलकै हमर दियोरके। बियाहो जे कए लेतियै, सफाइ खरकटा घर के छी, केना के बियाह करबै कहू तऽ? एते जे छै से कर कुटुम आरू जे की कहतै लोक? तऽ कथी करबै ओकरा? ओहिना पागल होइत रहतै, पागल भए जेतै, मरि जेतै, पागल भए जेतै, लोक की कहत? कहतै पैसा खातिर भाइके पागल बना देलकै, बियाह नहि करि देलकै सम्पत्ति खातिर, सएह कहतै लोक। चलू, खाइ लेलहुँ, हमरो टेंशन भए गेल। एकरा लए जाय पड़तै दरभंगा पटना। चलू ल चलू कतऽ लऽ जेबै तब चलू लए जेबै कि पैसा टाका ओरिएबै तब लए जेबै कि नहि अखने अगला पैसा है तऽ मांगि कऽ आनबै तऽ नहि हाथ समय पर पैसा दै छै लोग रियाज पर लगेल हा कोनो काम न केलकै पैसा एकोटा चलू पैसा मांगि कऽ आनब सब तो कत लेट भऽ तोरा सब कारण सब लेट भऽ जाइ हमरा सब हमर घरमे सबेरे भनसा भऽ जाइ तऽ पढ़े के मना नहि करते रहू के कनी ला देर भए गेलै लेट से उठते ई होमवर्क करके बनाना चाहिए पार्वती हम पन्नी बिछबो गे हम पागल हो गेल जो पन्नी बिछ बिछ के खेबो गे गायब प्रेम ई हम की रूप बना लेने छियै कथी बना के कहाँ किछो अनिल के अनिल पार्वती ई देखी नहीं अपन आप के चिन्हबो नहीं करे है कोई क्यों न देखो तो साथी ने अपन ई रूप चल ने कहीं नहि हेतै तऽ ओ नीले है बढ़िया लगा चिन्है छै संगे पढ़ल छै तऽ नहि चिन्हबै ओकरा हम गे हमहूँ चिन्हलियै गे चल ने प्यार में पागल भऽ गेल बुझलियै प्यार में पागल है तऽ हमर कोन पार्वती हमरा बहुते नहि नीक लागल ओकर कोन गलती छलै बेचारा के कही तऽ ओकर भैया तोरा के चाहै छी अपन भाई के जीते जी गला घोरि दी ओहि सब कुछ बर्बाद कर दी अपन भाई के मारि दी आ ओकर संगे चलि जाइ तोरा से चाहै छी से तऽ नहि चाहै छी लेकिन की जानली ने ओकर भैया कते दहेज मांगै छलै सिर्फ पैसाके भूखल छलै हमरो कोइ अलग होइ लए नहि चाहै छै लेकिन ओकर भैया अलग कर देलकै दहेज खातिर ओकर भैये भौजी नहि नीक छै यार आब कतेक कह तऽ दहेज ओ और पागल भऽ मांगलकै। गेल तऽ ओकर भैया भौजी के मन तऽ संतुष्टि मिल गेल होतै बहुत संतुष्टि मिले आब लेते ने 50 लाख चल दहेज चल अपना को बियाह रहै छै चल पार्वती पार्वती हम पागल हो गए यही बाटी में बात के वो पार्वती हम पागल बज गए कटोरा में बांध के वो हम गए पार्वती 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 सजना बने कही का पागल बना के गे सजना बने कोही का पागल बना के गेल ओकर जिंदगी गुलाब के फूल सन एकर जिंदगी बबुर के कांट सन सजना बने कोही का पागल बना के गेल।